नमस्कार, प्रणाम। नमस्कार, प्रणाम। शुभ नारायण जी, चिन्हते हेबनि, अलबत्ते कक्का काकी वाला छथि। ओहिसँ पहिलोसँ बहुत जनै छियनि अहाँ सब हिनका। तऽ आइ हम दुनू गोटा बतिया लए एलहुँ हेँ कि यौ हम चलबै छी जय हिन्द मैथिली, आ ई चलबै छै तिरहुत मिथिला। यौ की हाल चाल अछि चैनलके? यौ सुनै छियै बड्ड तारीफ भऽ रहल अछि। तारीफ तऽ भऽ रहल अइ, लेकिन ओकर अकॉर्डिंगली जे छै से हम व्यूजके डाटा तऽ नहि देख रहल छी अपनामे। मतलब आब जतऽ जाइ छी ततऽ तऽ सब पसन्द करैया, सब कहैया बहुत सुन्दर दै छियै, बहुत सुन्दर दै छियै। भऽ सकैया मुँह देख मङ्गबा करैत हुए, अन्दरूनी की छै नहि छै से पता नहि। किएक तऽ हमरा लगमे बड्ड नीक अइ, तकर तऽ डाटा एहिसँ बुझबै जे बेसीसँ बेसी लोक देखत, तऽ ताहि लए तऽ व्यूज चाही। तऽ व्यूजके जे छै से एखन जेना गतिमन्द भऽ गेल अछि। नहि, हम की कहै छी जे अहाँके मिथिला मैथिलीसँ जे सम्बन्धित लोक छी, जे भाषा जनै छी, तिनके तऽ बात करबै ने हमसभ। हँ, तऽ आओर तऽ एहन बहुत चैनल छथिन जिनका कि मिलियंसमे व्यूज छनि आर कमाइयो ओहि तरहक छनि ओ अपन, लेकिन ओ आचारमे, विचारमे, संस्कारमे शायद कतहु नहि ठाढ़ होइ छथिन, तऽ ओ ओते आगू। आ जे हम आचार विचार संस्कार अपन मिथिला मैथिलके देख कऽ ओतऽके खूनमे जे रचल बसल अछि से सब चीज जे करै छी अहाँ, तऽ की हासिल होइए अहाँके यौ? देखियौ, एकरा आब हमरा हासिल की होइए तकर यदि पॉइंट ऑफ व्यू देखबै, अर्थसँ जोड़ि कऽ सेहो कहबै। अर्थसँ जोड़ि कऽ, आ यदि अर्थके प्रधान मानबै नहि, प्रधान नहि, अर्थतंत्र जे छै से दुनियामे ओकर मतलब अहाँ जे करै छियै तऽ की मतलब अपन विचार अछि, अहाँके मोन अछि, अहाँके नैतिकता अछि कि मिथिला मैथिला किछु हो होय, ताहि दुआरे खाली करै छियै? देखियौ, लक्ष्मी ककरा खराब लगै छै? अर्थके युग छै, सभटा चीज अर्थेसँ चलै छै, तऽ हरियरी अबै छै तऽ खराब ककरा लगतै? लेकिन हरियरिए दुआरे, हरियरिएके पॉइंट ऑफ व्यूसँ कोनो काज करी तऽ तहन तऽ से तऽ बेसियामे सेहो बहुत कमाइ छै। लोक विभिन्न प्रकारके दलाली करैए, ताहिमे बड्ड कमाइ छै। आइ एकटा टीचर प्रोफेसर जे शिक्षा दै छै, ज्ञान दै छै, तकर कमाइ भले फिक्स हुए, लेकिन ओकर जे इज्जत छै आ ओकरासँ यदि सैकड़ो गुना बेसी विभिन्न तरहक दलाली वगैरहके काज कऽ कऽ जे लोक कमाइए, तऽ ओकर इज्जत तऽ नहि रहतै। तऽ हम ई पॉइंट ऑफ व्यूके जरूर दिमागमे रखै छियै। तऽ सन्तुष्ट छी अहाँ अपना चैनलसँ? नहि, एखन ओते सन्तुष्ट नहि छी। तऽ एखन तऽ हमर शुरुआते अछि, एखन बेसी लोक लगमे नहि पहुँचलियै। जाहि तरहक मैथिल छथि, शायद हमही नहि पहुँचा सकलियनि हेँ, या कोनो एहन तंत्र या कोनो फ्लो नहि भेलैए। यूट्यूबके किछु कखनो कालके समझमे नहि अबैए। समझमे एहि दुआरे नहि अबैए जे अहाँ देखबै जे जाहिमे कोनो खास कंटेंट नहि छै ओ वायरल भऽ जायत, आ जाहिमे अहाँ अपन प्राण निकालि कऽ बना कऽ देबै ओ ठहरि जायत। तऽ यूट्यूबके की गणित छै बेसीसँ बेसी लोकके देखऽके, से एखन हम बड़का बड़का यूट्यूबर सबके सेहो देखल जाय, ओकरो सबसँ गप केलहुँ हेँ जे एहिमे कोन एहन चीज छै जाहिसँ वायरल होइ छै, तऽ ओ कहलक से सब एखन तक नहि बुझल यऽ हमरा। तऽ जाहिमे किछु नहि, ओहो सब अहिना कहैया जे कोनो खास नहि से वायरल भऽ गेल, आ जे बहुत विशेष रहए से एतबे पर लटकल अइ, तऽ ओ नहि छै। लेकिन हँ, एकटा गप जरूर कहब जे हमरे एकटा कोनो चिन्ताजनक पोस्ट रहए शायद सोशल साइट्स पर, तऽ कहने रही जे एतेक सुन्दर चीज बनबै छी, लेकिन बुझाइए शायद तकनीकी कमी हैत की हैत, लेकिन अहाँ कहने रहियै जे से सब किछु नहि अछि। आब एहि लए जे छै से क्रेन शॉट तऽ घरमे नहि करबै, जे कऽ रहल छी से बढ़िआँ कऽ रहल छी। एखने लड़का लड़कीके कुसियारक खेतमे लऽ जाउ तऽ ओ बेसी लोक देखत। आब ई बात तऽ इम्पोर्टेंट छै, किएक तऽ लोकक नेचर जेना अधिकांशतः हमरा ई बुझाइए जे सब कमले तरमे घी सुरकै छै। देखत सब, बेसी देखत ओकरे देखत। जेना एक तरहसँ देखै छियै हम सोशलो साइट्स सब पर जे मैक्सिमम व्यूज ओकरे देखै छियै जाहिमे किछु ने किछु अश्लील अश्लीलके परिभाषाके तहत यदि कोनो अश्लील अहाँ दऽ रहल छियै तऽ जे नीक चीज छै। अच्छा, हमसब जखन बात करै लए एलियै ने, तकर जड़िमे की छै से बता दै छी। जेना ई जे रिटायर्ड एजमे छथि, जे पोता पोतीवला छथि, नातिवला छथि, तिनका ओ जे छथिन दादा दादी नाना नानी, से लऽ कऽ अलबत्ते काका काकी लऽ कऽ एलखिन। आर शुरुआतीमे उछाल भेलै ओकर 60,000 65,000 तक सेहो गेलै, 10,000 5,000 व्यूज होइ छलै। तऽ भेलै कि आ ओहिमे जे अबै छलै प्रतिक्रिया से करेजाके छुबै छलैए। अरे ठीक। आर अहिना हम जय हिंद मैथिल पर जे 5-6 गो एगो सीरीज बनेलियै तऽ ओहिमे पुश्तैनी गौर छलैया, नैहरक मधुश्रावणी छलैया, या बिना मायक बेटी छलैया, से सब। तऽ ओहिमे जे लोक प्रतिक्रिया दै छलखिन हेँ से होइ छलै कि करेजा निकालि कऽ राखि देलखिन हेँ, इएह हेबाक चाही, इएह मिथिला अछि, एहने चाही, अहाँ तऽ मेहनत करू, लागल रहू। तऽ हम ई कहले एलियै कि 2,000 4,000 5,000 पर जाकऽ रुकि गेलै सबके व्यूज। आर हिनकरो आब 5,000 होइ छलै, 1,000 1,500 होइ छनि। तऽ हम ई कहै छी कि अहाँ मिथिला छी, अहाँ मैथिली छी, अहाँके नीक लगैया, अहाँ तारीफ करै छियै, अहाँ प्रशंसा करै छियै, तऽ ओकरा दूर तक जेबाक चाही। ओहि लए की हेबाक चाही, ओकरा दूर तक केना जेतै, से एगो अछि रास्ता हमरा लग बतबै छी, तऽ अहाँ अपन प्रतिक्रिया कोनो दियौ। देखियौ, अहाँ एकटा चीज बड़ा इम्पोर्टेंट गप कहलियै जे जहन अहाँ पुश्तैनी घर सब देलियै आ ओहिमे जे कमेंट्स आयल तऽ लागल कलेजाके छूलक, तऽ ओ करेजाके ओ बिन्दु एना छुबै छै जे अहाँके यदि हजारो रुपया आबि जायत तऽ ओ ओतेक आनन्दित नहि करत जे एकटा ओहि कमेंट्समे छै। हमरा कमेंट्स अबैया, यौ ई तऽ हमरा अपन निजी जिंदगीके कहानी अहाँ कहि रहल छी, यौ हमरा एकटा बड़ा इम्पोर्टेंट आयल, एक आधटा एहन आयल, फोन कऽ कऽ कहलथि जे यौ अहाँ तऽ हमरा घरके बसा देलहुँ। हम से केना बसेलहुँ यौ सरकार, हम तऽ अहाँके जनितो नहि छी। कहत नहि नहि, अहाँके कहानीमे की होइया जे लड़ाइ झगड़ा तऽ रहैया, सब घरमे होइ छै, सब मियाँ बीबी बुढ़ापामे एक दोसरके झगड़ेमे प्यार रहै छै, अहाँ तकरा ओ देखेलियै या। आ हमसब झगड़ा करैत करैत बिलगावमे भऽ जाइ छलहुँ हेँ, फुला फुली दुनूमे रहै छलै, महीनो एक दोसरके टोकै नहि छलहुँ हेँ। लेकिन अहाँ तऽ ओही 10-12 मिनटमे भीषण झगड़ा कऽ कऽ अन्तमे से बड़ा बढ़िआँ सुखान्त कऽ दै छियै, दुनूके मिलाइयो दै छियै। तऽ ई चीज हमरा मोटिवमे आयल जे नहि, ई बात तऽ छै जे जब कोशिश ई राखी जे एक दोसर सङ्गे कम्पेयर कॉम्प्रोमाइज, तऽ खैर परिवारके तऽ जिन्दगी तऽ छैहे वएह, हम वएह देखबऽके कोशिश करै छियै। तऽ एहन एहन कमेंट्स जे अबैया तऽ बुझाइत रहैया जे एकटा थोपड़ीमे हमरा हजारो लाखो थोपड़ीके गुंज सुनाइया। हाँ, तऽ सएह कहै छी। तऽ अपनाके जे अहाँ मतलब सेटिस्फाई करऽ चाहै छियै कमेंटके माध्यमसँ, तऽ मिथिला मैथिलके की नहि भेट रहल छै से अहाँ नहि सोचि रहल छियै। अहाँके एगो नाटक, एगो एगो कृति 1,000 आदमीके करेजामे छोलकै, ओ अगर लाख तक पहुँचतै तऽ मिथिला समाज परिवर्तित हेतै। लोक मिथिलेमे नहि छथिन ने, ग्लोबल छथिन आ चैनल ग्लोबल छै। तऽ हमर की ई जिम्मेदारी नहि अछि जे हमरा बहुत नीक लागल, हम चाहै छी कि 10 लोक तक पहुँचे, तऽ ओकरा कनि एगो लाइक कऽ दियै आ कनि शेयर कऽ ली, ओहिमे पाइ तऽ नहि खर्चा होइ छै, से किया नहि भऽ रहल छै? ओहन मतलब ओ अपने मोने तऽ नहि बढ़तै एहन खिस्सा। देखियौ, एकटा चीज होइ छै जे कुकर्मक हवा जल्दी फैलै छै, पसाही बेसी लगै छै, आ जे पॉजिटिव चीज होइ छै ओ स्टेप बाय स्टेप चलै छै। यदि मानि लिअ कोनो गलत चीज जैन मैथिली न्यूजसँ नहि देलियै आ या हम गलत चीज तिरहुत मिथिलासँ नहि दऽ रहल छियै, तऽ एकर मतलब ई तऽ नहि अइ जे हमर चैनल बन्द भऽ गेल अछि। 2-4 टाके 5-7 टाके सब्सक्राइबर स्टेप बाय स्टेप दिन दिन तऽ बढ़िए रहल अइ। आइ अहाँके 96,000 भऽ गेल। याद अइ जखन सब सङ्गे शुरू कयने रही, मेहनत करैत रही, 1टा 2टा 150 पर काज करैत रही, तऽ बढ़िकऽ 96,000 पर एली कि नहि एली? तऽ बढ़ि तऽ रहले छै, लोक कई बेर नहीं बढ़ि रहल। नहीं, बात ई छै जे अहाँ पूरा जिंदगी नौकरी के लिए 1,000 रुपया पर रिटायरमेंट में जोड़बै तऽ करोड़ भऽ जायत। नहीं नहीं, टोटल के हम इकट्ठा नहीं कर रहल छी। हम टोटल हम कहै छी कि जे हर काल्हि से देखियौ, क्रेडिट हम लऽ रहल छी और अहाँके दऽ रहल छी कि अंततः पीड़ा के झेल कऽ पागलपन अछि भाषा के प्रति, ताहि कऽ रहल छी, से कहि रहल छी हम। हाँ, हम से कहि रहल छी, किया तऽ मतलब की भेट, मतलब सामाजिक प्रतिष्ठा जे लिखै छथिन लोक, ताहिसँ हम महसूस करै छी। देखियौ, एहिसँ ज्यादा तऽ किछु नहि ने, आब हम ओहो बहुत कम लोक। एकटा गप कहै छी, यदि इएह मकसद रहिता तऽ हमही सैकड़ो वीडियोमे काज केने छियै आ एक एकटा वीडियो 25-25 मिलियन देने छै, 10 मिलियन 12 मिलियन देख रहल छी यूट्यूबर सबके, आ हम ही ओ वीडियो नहि बना रहल छी। किया तऽ हमरा बुझाइए जे यदि हम समाजके रिप्रेजेंट करबै तऽ हमरा समाजके की देबक चाही, समाजमे की चीज हेबाक चाही, समाजके लेल की उत्तरदायित्व। एकटा फिल्म निर्माण करैवलाके एकटा किछु दायित्व होइ छै जे समाजमे एहन चीज नहि दियौ जाहिसँ समाज बर्बाद होइ, समाजमे एहन चीजके आदत लगबऽके कोशिश करियौ जाहिसँ समाजके निर्माण होइ, डेवलपमेंट होइ। तऽ ताहिमे तऽ मोरल ऑफ the story छै कि जे आदत लागल छै से ठीक आदत नहि लागल छै, नहि लागल छै। और चूँकि ठीक आदत नहि लागल छै तऽ नीक चीजके पहुँचैमे बहुत समय लागि रहल छै। तऽ ओ जे समय लागि रहल छै तऽ हम ई उम्मीद करै छी कि हमसब अगर खपब तऽ अगला पीढ़ी उठेता तऽ शायद चलता। इएह कि से तऽ हमर दर्शक सब पर निर्भर करैया। दर्शक सबके गंभीरतासँ एहि बातके बुझक चाही जे हमसब अपन खर्चा कऽ कऽ आ निस्वार्थ जकाँ, एखन तऽ एक तरहसँ जेना आंदोलन करैवला नहि होइ छै, एक्टिविज्म तऽ छैहे, वएह काज कऽ रहल छी जे हमसब कोशिश कऽ रहल छी। आ एहि कोशिशके कामयाबी तखन हेतै जे जखन हमर दर्शकमे आंदोलन हेतै जे नहि हम एहन चीज। अहाँ देखियौ, बड़ा विचित्र बात छै, अहाँ सोशल साइट्सके कोनो यूट्यूबके या फेसबुक सब पर कोनो जे चीज अहाँ देखऽ लगबै अहाँके वएह चीज आबऽ लागत। तऽ बेहतर छै जे गलत चीज पर उंगलिए नहि करू, ओहि लिंक दिस जेबे नहि करू, देखू ओ चीज पॉजिटिव, आ जब पॉजिटिव देखब तऽ पॉजिटिवे सबटा। कि हमसब जे कऽ रहल छी से प्रयास अछि, कोशिश अछि कि जे आचार विचार संस्कार मिथिला मैथिलीके छै ताहिसँ गूथल सब्जेक्टके लऽ कऽ आनी। आओर अहाँ सबसँ आग्रह जे ओकरा देखै छियै तऽ ओकरा लाइक करै छियै, ओहिमे कमेंट करै छियै तऽ सब्सक्राइब करियौ, जाहिसँ कि कनि आगू तक बढ़ै। हँ, और ई एगो आदत बनाबऽ पड़तै मिथिला और मैथिलके चाहैवला सबके लेल। हमरा बुझल अछि जे मैथिलीमे अपार सम्भावना छै, बड़का दर्शक छै, हमर भाषा रिच छै, हमर कल्चर रिच छै, हमरा लगमे एक से एक फोग एहन अइ, परम्परा एहन अइ, एतेक चीज अछूता अइ, एखन अहाँ सब लगमे पटल पर अनबो नहि केलहुँ, हमसब तऽ छोट छिन प्रयास केलहुँ हेँ, लेकिन ओ सबटा चीजके एक एक के बीच बीच के अनबे पटल पर अहाँ सबके देखायब। आ ओ दुनिया के कोनो भाषा के समृद्धता के तुलना में हमर मैथिल हमेशा से सभ्य स्ट्रांग रहल है आ अछि। लेकिन निर्भर करै छै जे अहाँ सब अपन रुझान दियौ, अहाँ सब देखबे नहि करियौ, नीक लगैया तऽ अहाँ दोसरोके देखबियौ। एकरा शेयरे सब्सक्राइबसँ नहि हैत, कखनो अवसर भेटा मौका लगा तऽ ओकरा मोटिवेट करियौ, यौ जी ई चैनल देखू, गुड मैनर छै, एहिसँ डेवलपमेंट हैत, परिवारोमे संस्कार हैत। तऽ से जखन करबै तखन हमरो मनोबल बढ़त, आ जँ 2 पाइ आबऽ लागत तखन तऽ करऽमे कोनो हर्जे नहि, तखन तऽ दिन राति एक कऽ कऽ एक से एक चीज देब। अच्छा, और कोनो ये नहि राखू कि हमसब कोनो अपन चैनलक प्रचार लए एलहुँ हेँ, दर्दमे छी तैँ एलहुँ हेँ कि एते मेहनत केलाके बादो जे लोक तक नहि पहुँच रहल छै से, और नहि कोनो बात। तऽ पहुँचतै, पहुँचतै। हम अहाँ सबसँ एतबे आग्रह करब जे हम दुनू भाय स्वतंत्र रूपसँ एकटा जय हिंद मैथिली न्यूज चलिए रहल अइ, आ एखन हम तिरहुत मिथिलासँ हाल फिलहाल शुरुआते केने छी, लेकिन अहाँ सबके प्यार भेट रहल अइ, प्यारमे कनि वृद्धि करियौ, आ एहि दुनू चैनलके से नीक जकाँ प्यार दियौ, ताकि अहाँ सब लेल हम एक से एक चीज लऽ कऽ अबै। तऽ चलू, जय मिथिला, जय जय मिथिला, जय मिथिला।